नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। भारतीय जनता पार्टी गुजरात में विधानसभा चुनाव जीते लेल बहुत रास प्रयोग केलक। ओहि तर्ज पर पार्टी लोकसभा चुनाव में सेहो जीतक लेल राजनीति बना रहल अछि। अनुमान लगायल जा रहल अछि जे दिल्लीक प्रगति मैदान में आयोजित मंत्री परिषदक बैठक में भाजपाक सब नेता ई बात पर सहमत भेलथि जे 2024 आम चुनाव से पहिने मंत्रिमंडल में तर्कसंगत फेरबदलक जरूरत अछि। संगठन में होई व मोदी मंत्रिमंडल में दुनू मोर्चा पर पार्टी कार्यकर्ता के संदेश देबाक जरूरत अछि। एहि दीर्घ मंथन में गुजरातक चुनावी मॉडल पर बेर-बेर चर्चा भेल, जाहिमे पार्टी के अखन धरि सबसँ पैघ जीत भेटल जे रिकॉर्ड जकाँ अछि। जाहिमे पार्टी गुजरात अध्यक्ष सी आर पाटिल प्रधानमंत्रीक निर्देशन में पन्ना समिति बना कऽ कार्यकर्ताक एक संग रखलनि। एहि तरह पार्टी गुजरात में चुनाव जीत लेल बहुत रास प्रयोग केलक। आब एक बेर फेरसँ ई संभवित फेरबदल में गुजरात मॉडल अपनायल जा सकैए। जेनाकि लोकसभा चुनाव 2024 मजबूतक तैयारी लेल 3 महासचिव आ 4 सचिव के जोड़बाक चर्चा भऽ रहल अछि। ई साफ अछि जे ई चेहरा सिर्फ मोदी मंत्रिमंडलसँ चुनल जायत, जाहिमे उम्रक सीमा बरकरार रहत। मानल जा रहल अछि जे संघ प्रमुख सेहो अपन तरफसँ इएह सुझाव देने छथि। पार्टी मुख्यालयक सूत्रक कहनाइ अछि जे सबसँ मजबूत राज्य यूपीसँ किछु पुरान आ विवादित मंत्रीकेँ हटा कऽ नव चेहरा लेबाक जरूरत अछि। एकर संग मध्य प्रदेश, राजस्थान आ महाराष्ट्रक चुनावी राज्यक राजनीति पेज 5 के साफ करबाक हेतु किछु नव चेहराक सेहो शामिल करबाक प्रयास जारी छै, जाहिमे शिंदे आ पवार गुट के सहयोगी रूप मे शामिल करबाक चर्चा भऽ रहल अछि, खास कऽ महाराष्ट्र सँ। एहन स्थिति मे मोदी मंत्रिमंडल मे प्रफुल्ल पटेल आ देवेंद्र फडणवीस के देखल जा सकैत अछि। तहिना राजस्थान मे पार्टीक मजबूत चेहरा वसुंधरा राजे सिंधियाक संगे दलित संयोजन मे वर्तमान मंत्री मेघवाल के जोड़ेक बात कऽ रहल छथि। जखन कि एहि राज्य मे जाति समीकरण अनुसार संगठन के पकड़बाक लेल पार्टी अध्यक्ष सेहो जरूरत अछि। मध्य प्रदेश आ राजस्थान मे कांग्रेसक बाटेक राजनीति पर विशेष ध्यान देल जा रहल छै, जखन कि दक्षिणी राज्य मे घटैत जा रहल जन आधार के बचबाक चक्कर मे वर्तमान मंत्रिमंडलक एकटा पैघ चेहरा के हटा कऽ हुनका अध्यक्ष या प्रभारी बनेबाक बात भऽ रहल अछि। मुख्य रूपसँ तेलंगाना आ कर्नाटकक राजनीतिक बदलबाक लेल हेरफेर चलि रहल अछि। एहि संबंधमे सेहो कैबिनेटमे नव चेहरा देखाइ पड़ि सकैत छै। जखन मोदीक बैसार हुए वा पार्टी अध्यक्ष जेपी नड्डा संग वरिष्ठ मंत्रीक मुलाकात एहि बातके औरो मजबूत कऽ रहल अछि। कैबिनेट फेरबदलक दृष्टिकोणसँ गुजरातक राजनीति सेहो बड्ड रोचक अछि। पार्टी हार्दिक पटेल, अल्पेश ठाकुरके संगठनमे शामिल आ विधानसभा चुनाव में पैघ चेहरा के टिकट नहि दऽ कऽ एकटा प्रयोग केलक, जेकरा सफलता सेहो भेटल। पुरुषोत्तम रूपाला, मनसुख मांडविया, दर्शन जड्डेस आ महेंद्र मुंजापा मंत्री छथि। संगे ई मंत्री सभक फायदा आ नुकसानक संग संग पुरुषोत्तम रूपाला, मनसुख मांडविया आ पार्टी अध्यक्ष सी आर पाटिलक चर्चा अखन लोकसभा चुनावक समीकरण में जोर पर अछि। एकर संग नितिन पटेल, मोहन भाई कुंडरिया आ डॉक्टर किरीट पी सोलंकी सबसँ बड़का दलित चेहरा वाला नेताक प्रवेश भऽ सकैत छै। एहिसँ पहिले 2021 मे मंत्रिमंडल मे फेरबदल मे सेहो कतेक चौंकय वाला चेहरा देखल गेल। तखन 40 सँ बेसी मंत्री शपथ लेलथि आ रविशंकर प्रसाद, हर्षवर्धन आ प्रकाश जावड़ेकर सन मंत्री के बाहर कऽ देल गेल। मुख्य रूपसँ 5टा चुनावी राज्यसँ मंत्री कोटा बढ़बाक उम्मीद अछि। आ सहयोगी सभक नव ताकतक आधार पर मंत्रिमंडल में जगह भेटबाक उम्मीद अछि। बस नव मंत्री सबके शुभ समयक इंतजार अछि जे एहि मानसून सत्र में चर्चाक विषय बनत। अहाँ सबके ई वीडियो केहन लागल नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी। कैमरा पाछा से सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।